अपन स्वर्ग नेपाल कला संस्कृति ऑफिसमे एहि संस्थाके बहुत दिनसँ चर्चित गायक मिथिला रतन वीरेंद्र झा सर एलैया, ओकरा स्वागत र अपन इंटरनेशनल अवार्ड के भी हमरा सब मीटिंग सहभाव रहे ना कुछ कहल जात नहीं। जी, सबसे पहिने तऽ अपने सबके सम्पूर्णमे नमस्कार और जोटन जी के हम बधाई दै आयल छियै। हम ई पहिले सम्मान कर लै छी। हाँ, हाँ, धन्यवाद सर, धन्यवाद। एकदम। अपन स्वर्ग नेपाल आब ई नाम नया नहि रहि गेल छै, ना ई नाम पुरानो नहि हेतै, हमसे अपेक्षा करै छी। पुरान भाई छै तऽ बेकार कहल जाइ छै अपना समाजमे, मगर नया एहि दुआरे नहि रहि गेलै जे काम बहुत कऽ चुकले है अपन स्वर्ग नेपाल बैनर जे संस्था इनरवामे छै। और आइ हम इनरवामे अयलहुँ, झोटन सर हमरा कहलथि जे एक बेर टाइम देल जाउ, किया काहे तऽ बहुत नजदीक आब अवार्डके समय आबि चुकल अछि, फागुन 2 गते, और हिनकर ई सेकेंड दोसर बेर ई अवार्ड छियै। हिनकर संस्था मार्फत जे एकटा उद्घोष केने छथि जे जा हम सकब या जा धरि हमरा सब गोटे कलाकार सम्पूर्ण मिथिला हो, चाहे नेपाली हो, चाहे भोजपुरी हो, जे भी भाषाके हो, हम समेट के चलब। और हमर संस्था हम जे राखने छी तऽ हमर संस्थाके उद्देश्य किछु तऽ होना चाही, जेना सीरियल बनबै छथि, फिल्म बनबै छथि और एल्बम सब निकालै छथि, हमरो आवाजमे बहुत गाना सब लेला है और अपनो गायकी करै छथि, डांसिंगो प्रस्तुत करै छथि अपना, जे एकटा हमसब आब तऽ एकटा सीनियर उमरमे छी हमसब, फिर भी जे संगीत प्रति एकटा माया ममता हमरा सबके अहाँ सब द्वारा रहलै है। और नया काम जे हिनका मनमे एलै जे हम अवार्ड करी, ई बहुत बड़का दृष्टि होइ छै, आ जब अहाँके नीक दृष्टि नहि हैत ताबत तक नीक कर्म नहि कए सकबै। तऽ अपने सब समस्त हम एतबा कहब जे आब बहुत कम टाइम बचल अछि, जे भी फॉर्म नहि भरने छी तऽ फॉर्म तुरन्त आब हमरा नहि लागैए 5-7 दिन हेतै बाँकी शायद, किया तऽ फागुन नजदीक आबि गेल यऽ। अपने सब फॉर्म भरिके, एकरा फॉर्म एहि दुआरे भरबाक जरूरी पड़ै छै जे अहाँ कोन विधामे छी, अहाँ के छी, कतऽसँ छी, और छोट एकटा सहयोगके भी धारणा रहै छै। नहियो सहयोगी हाथ रहै छै तऽ काम तऽ हिनकर मना नहि भऽ सकै छै आ काम रुकै नहि छै। सहयोगी हाथ बहुत बड़का चीज छै, समाजके एकटा पिलर कहल जाइ छै सहयोगीके। पिलर बनल रहबै तऽ घर नहि उजरतै, संस्था नहि उजरतै। अकेला झोटन जी किछु नहि कए सकैए, अकेला वीरेंद्र जी किछु नहि कए सकैए, समाजमे पिलर चाही। और हम एतबा सबसँ आह्वान करब, आउ कलाकार या इंजीनियर, अहाँ कोन पेशामे छी, आबिके एकटा फॉर्म भरू। अहाँ दूरोमे छी तऽ हिनकासँ सम्पर्क करबै। झोटन सरके एकटा अपन विशेषता रहलै है, सबके मान सबके सम्मान करैत और मिथिला मैथिलके लेल एखन तक योगदान छै हिनकर, हम हृदयसँ धन्यवाद दै छियै। अहाँके साथ तखने साथ हेतै जखन झोटन जीके सबगोटा सम्पूर्ण अपने सब समाज ई नेपालसँ लए कऽ बिहार जतऽ धरि अपने सब देख रहल छी साथ देबै, तखने सम्पूर्ण हेतै। जय गीत जय सङ्गीत, धन्यवाद। झोटन सर कहता किछु। एकदम हमरा लागि सबके मेहमान छी र एबरी दोसरो बेर जे अवार्ड भए रहल छै ओहिमे एकदम अपना सबके सहभागिता होना चाहिए। ये भाई सबके निमतो दै लए चाहै छी। हमरा सब एकटा टीम छी, टीम बढ़िआँ कार्यक्रम कयल छै। वीरेंद्र जी विराटनगर से एलैए, कहलियै नहि आबल जाय, नजदीक आबि गेलैए। एहिमे हमरा से कुछ विचार गोष्ठी केलहुँ यऽ, छलफल केलहुँ यऽ, केना की केना करबै। इनरवा 5 माँ लक्ष्मी पार्टी प्यालेसमा कार्यक्रम 2 गते यही फागुन शुरुआत हेतै। जे भी हालतमे जतऽ भी छी सुनबै, एकरा लाइक कमेंट शेयर करबै। आ हमर मिथिलाके बेटी गीतके सिंगर भी छी, ओ जानकारी करै जी, छी। जी, जी, फौजी जी। को जिंदगी ओहो छियै। जी। बहुत से एहन सारा गीत सब छै जे अहाँ सबके एहिमे बता नहि सकै छी। यूट्यूब द्वारा अपन स्वर्ग नेपाल मिथिला के बेटी पर होइ छै अत्याचार, के सुनतै हो एकर पुकार, दर्द न जानै कर कियो। बहुत सुंदर। बाबू छै लाचार। लाचार। जी, तऽ सम्पूर्णमे फेरसँ एक बेर बहुत नजदीक आबि गेल यऽ। फागुन 2 गते अवार्ड छै, ओहिमे सबके निमंत्रणा दऽ चुकल अछि अध्यक्ष, हमर अध्यक्ष साहब, और अपने सबके सबके आमंत्रित छेबे करिए। और विशिष्ट जे व्यक्ति किछु समाजके लेल काम केने छी ओ एकटा फॉर्म भरू, आउ हाथमे हाथ मिलाउ, काँधमे काँध मिलाके एक आपसमे भेटै छी। ओहि दिन मनोरंजन सेहो, गीतनाद संगीत सेहो सब छै। कलश यात्रा जकाँ बुझू की कहल जाइ छै ओकरा, हाँ सामाजिक अभियान। हाँ, ओ सुबहमे अहाँके 9 बजेसँ छै और माँ लक्ष्मी पार्टी पैलेस जे इनरवासँ जखन चलै छी विराटनगर तरफसँ बीचमे बलहा छै आओर बलहाके पुल जे छै अपना सबके ओ पुलके जस्ट बगलमे छै। तऽ अपने सब ओहि स्थान पर एबै 9 बजे, 9:30 से कंटिन्यू चालू रहत 4, 5, 6 बजे तक जा धरि सम्पन्न हेतै। गीत नाद अवार्ड के संग अपने सबके मनोरंजन हेतै, अपने सबके चूल्हो निमतो कहल जाइ छै। आओ और सहभागी हो। धन्यवाद, फेर से मिलै छी। एहिमे जय गीत प्रमुख संगीत। प्रमुख अतिथि फेर डॉक्टर इसराइल कृषि मंत्री जी अच्छा अच्छा प्रमुख अतिथि रहल जाइ छै। जी, देखियौ एकटा जी। सब भाषा र सब संस्कृति के समान र बिल्कुल, समान बिल्कुल। हमरा सब आगे छी, बिल्कुल। अहाँ सबके साथ चाही जी हेतै। धन्यवाद, जय गीत संगीत। जय गीत संगीत।